लेकिन वैशाली में जहाँ खायब भात दालि तरकारी से तो नहि कथी मिलत। बैसारी माने नहीं हम कहाँ मिलत। दे कमाए बा बा हाँ, हमर घर वाला तऽ देह दुन के कमाइ यऽ हाँ, हमरा घर वाला के नहि शौक यऽ जे गाँव में रहै तऽ अहाँके किया कम- कर्जे भरजे दुआरे तब ने भैया तऽ आइ तक हमरा बोले नहीं है हाँ अहाँ तऽ केना भैया पटर ने पटर बोलै छी भैया ने बजैए ने चलि जाउ भैये लग रहब। हँ तऽ बुझलहुँ? अभी नहि कमाइ छी तऽ एते धमकी दै छी हमरा हमरा बसके बात नहि छी हम तऽ सीधा भाइयो के कहि देलहुँ हँ जे बैसा कऽ हम नहि देब खाइ लए। हँ तऽ ज्यादा बुझलहुँ? टेंशन नहि लू ना हम अपने खुद कमाए लगबै हँ तऽ जाउ ने कमाबू ने अपने कमाएबै अपने कमाए मालिक कऽ कला हिनका दैतियै। हम भारी पड़ै छी ना हम हँ भारी तऽ छी ना कमाए कऽ हिनका दैतियै तखन थोड़े ने कहितहुँ हँ हँ यौ तऽ खाउ आब गऽ एना जे बेइज्जत करबै तऽ कमा के अहाँके करब दे ने देब बेइज्जत अब अहाँके दे बेइज्जत देब करब ने हँ जाइ हमरा छियै की हँ अथी तऽ जाइ छै छी हम अपने खाता खोलि कऽ पैसा अपने छै पैसा पठेबै कि नहि पठेबै अहाँ हँ हँ तऽ एतऽ की सबक छै नन्ने छियै से कहिया देबै पैसा लोकके कहलहुँ जे यौ नन्ने जाउ भाय यौ कथी से तऽ नहि भेल अहाँ ओते ओ भरि दिन खाली घुमैत रहै छै टंगेली दैत रहै छै हँ तऽ हमरा बसके बात नहि छी जे हम बैसा कऽ खुएबै ठीक छै ने अहाँके एतेक अथी लागैए ने तऽ अपने पास बजा लिअ आ तकर बाद अपने पास राखि कऽ खुएबै हँ चलू ठीक छै फोन राखू दिमाग खराब खाली कऽ देलक टुनकी वाली तऽ ई टुनकी वाला सब भजिया खाना दू तऽ खाना खाइ लए घर याद आयल हँ हँ तऽ भूख पूरा लगतै दिन तऽ हम फाइ करैत रहै छियै तऽ भूख जखनी लगतै तखन नहि एबै नहि बनेलियै अहाँके जखन भूख कथी लागत ला नहि तखन बनेलियै अहाँके बापक नौकर थोड़े ने छी जे हम बना कऽ ये अहाँके देखिए दी माने हम हँ अहाँके माने हमर नौकर हो गेलियै है ने अहाँ बस खाली खाउ आ भाय कमाए माने हँ हम घर हर समय घरे में रही हँ तऽ बैसारीमे नहि छै चलैवला बुझलहुँ ने बैसारीमे हाँ तऽ हमरा सोचबै भूख जखनी लगत हम एबे हम करब नहि मिलत खाइ लेल जाउ अपन नहि कमा मिले धमाउ कोनो अहाँ हँ भैया के कमाए खाइ तऽ छी कमेबै एते बोलू धमेबै नहि अच्छा भैया के कमाइ खाइ छियै नहि कमेबै धमेबै तऽ कतऽसँ माने यौ कनको हँ घूमे ला चलि जाइ छै तऽ बस अहाँके पहाड़ टूटे अहाँ लगे कतहु जाउ ने घुमय लेल हमरा कोनो मतलब ओहिसँ नहि यऽ बुझलहुँ लेकिन वैशालीमे जे अहाँ खायब भात दालि तरकारी से तऽ नहि कथी मिलत बैसारी माने नहि हम कहाँ मिलत दे कमाए बा बा हँ हमर पानी घरवला तऽ देह दुनके कमाइ यऽ हँ हमरा घरवलाके नहि शौक यऽ जे गाँवमे रहए तऽ अहाँके किया कर्जे भरजे दुआरे तऽ ने भैया तऽ आइ तक हमरा बोले नहीं है हँ अहाँ तऽ केना भैया पटर ने पटर बज बोलै छी भैया ने बजैए ने चलि जाउ भैये लग रहब हँ तऽ बुझलहुँ अभी नहि कमाइ छी तऽ एते धमकी दै छी हमरा हमरा बसके बात नहि छी हम तऽ सीधा भाइयो के कहि देलहुँ हँ जे बैसा कऽ हम नहि देब खाइ लए हँ तऽ ज्यादा बुझलहुँ टेंशन नहि लू ना हम अपने खुद कमाए लगबै हँ तऽ जाउ ने कमाबू ने अपने कमाएबै अपने कमाए मालिक कऽ कला हिनका हम दैतियै भारी पड़ै छी ना हम हँ तऽ भारी छी ना कमाए कऽ हिनका दैतियै तखन थोड़े ने कहितहुँ हँ हँ यौ तऽ खाउ आब गऽ एना जे बेइज्जत करबै तऽ कमा के अहाँके करब दे ने देब बेइज्जत अब अहाँके दे बेइज्जत देब करब ने हँ जाइ हमरा छियै की हँ अथी तऽ जाइ छै छी हम अपने खाता खोलि कऽ पैसा अपने छै रखबै रुपैआ छै कते जे हम अहाँके खुआएब बैसा बैसा भैया कऽ हमरा बोलत तब हम कुछ बोला अहाँ हँ तऽ कथी कहलहुँ तऽ तहन अहाँ जाउ गार्जियन भैये लग एतऽ नहि छै अथी हँ तऽ कैला हम भैया लग बुझलहुँ जायब अपन दोस्त एतऽ के नहि यऽ होइवला हँ तऽ दोस्त के साथ जेबै हँ तऽ जाउ दोस्तेके साथ भरि दिन दोस्तेके साथे रहिते हँ छी तऽ खाना नहि आ बनेबै ने नहि नहि ने नहि बनेबै बनायब जाउ तऽ दोस्ते ओहिठाम ठीक है खा अहाँके जे करैके हँ करू हम जाउ अपने ने जेबै कमा हँ के तऽ अहाँके जे करैके से करू हमरा धमकी नहि दिअ जाउ।